लिअ चलू तऽ। कखनी एलियै? ला सदा सुखी रहू। हमरा तऽ करीब एक घंटा भए गेलै, आब समझीसँ गप सप करऽ लगल जे यार ने धीरे। एक घंटा भेलै एला बाबू, तऽ तोरा कमती मे बैठेलक दलान मे देबही, गप सप करबी, भगैया पड़ैया तोरा। किए एते धुइया धुका मुँह नमरि जाइ छौ? आबै छौ कोइ तऽ आ कहैये वाला छलियै कि ताबा मे जे छै कनि गप सप मे लागि गेलै। खड़े खड़ी गप करै छी, यानी कि एलै उड़ि जेता, भागि जेता। ए समझी यौ, यौ समझी रहल छै ने सा समझी, एको बेर घर अङ्गनामे नहि छै, ने बोलबे करै छै। यौ समझी छै यौ, ने मेजबानोके देखै छियै, ने धिये पुतेके देखै छियै। आब कोने चल गेल छै, कतऽ चल गेल? यौ समझी, ए भाई, ए भाई, लाबा हौ, लाबा लाबा। यौ कोने छै यौ? ए ता को हारे हम कनि दिया। अरे तोरी के, सुतल छै यौ? हां, कनि घेरिए फेरे रे आ। हम तऽ ताकै छी अङ्गनामे, समझी ने कोने अछि, ओकरो नहि देखै छी। यौ यौ यौ, इधर ना समझी। हां। यौ की भेल यौ? नमस्कार समझी। नमस्कार समझी, नमस्कार। यौ यौ यौ, अरे हम एक घंटा से यहाँ बैठल छियै, अहाँके खोज करै छी, ने अहीँके देखै छी, ने धिये पुतेके देखै छियै, ने कनकिरबियो, ने जमाइएके देखै छियै। आ कहलो खेलिए ने कनि आलस से लागि गेलै, कनि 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 आराम कए लै छियै। हम देखै छी ककरो कोइ नहि यौ। आ गेल हेतै छौड़ा, कहि तऽ तोरे अंगने हमर हे कोनो गेल हेतै। आ कहू, नीक समाचार सब छै ने अपन? समाचार तऽ बड़ बढ़िआँ अछि, अपन कहू। अपनो तऽ बड़ बढ़िया या। आ समधिर के समाचार कह। अयो अहाँ कहू ने पहिले, समधिर समाचार केहन अछि? आ नीके छै ओकरो अयो समाचार। हमरो जादा नीके अछि यौ। आ जादा ताना चलै छै। आ अपन समधिर के समाचार कहतियै तऽ हमरो यौ, मन हमरो हर्षित भए जेतियै ने एकरा। हम समधिर के समाचार बड़ बढ़िआँ अछि। अच्छा, एकटा गप कहू तऽ समधि, आब पीतियो अहाँके जे पीतियो ये यऽ कहियौ एकटा ने। समधिन जे छै छोटकी वाली, ओ छोटकी समधिन ए के ओहो नीके समाचार अछि समाचार मे यौ, बड़ बढ़िआँ अछि। हम एक बेर ओतऽ गेल रहू, कते रंग जेना छल हमरा। ठीके खुशी से कहै तऽ छी। हमर मन गद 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 भए गेल। ए समधी। हँ, कहू ने। और रंग अहाँके दए दियौ। आ ठीके छै। समय फागुनमे आयल चलि आयल छै। आहा। आ जब फेर मौका भेटतै तऽ फेर जेतै के तऽ समधिन सबके याद हमरा बेसी आबैत रहैया। ठीके कहलियै। ताहि दुआरे तऽ हमहूँ कने लग चर्चा आबै छी समधिनेके भेंट करै लए, देखै सुनै लए, गपशप करै लए। लिअ चलू तऽ। कखनी एलियै? ला सदा सुखी रहू। हमरा तऽ करीब एक घंटा भए गेलै, आब समझीसँ गप सप करऽ लगल जे यार ने धीरे। एक घंटा भेलै एला बाबू, तऽ तोरा कमती मे बैठेलक दलान मे देबही, गप सप करबी, भगैया पड़ैया तोरा। किए एते धुइया धुका मुँह नमरि जाइ छौ? आबै छौ कोइ तऽ आ कहैये वाला छलियै कि ताबा मे जे छै कनि गप सप मे लागि गेलै। खड़े खड़ी गप करै छी, यानी कि एलै उड़ि जेता, भागि जेता। हम तऽ चलू कहलियै, बाड़ी मे बैठू। हम तऽ कहलियै समधी धार फड़ायल हेतै तऽ चलि जेतै ये शायद कोनो। कोनो धार फड़ल समझी, चलू दुनू गोरा अपना लिअ बाड़ी मे तऽ। बैसाम, गप सप करब अपन। अच्छा। ता धिया पुता एबे केलै अंगनामे, तऽ चलू। तऽ और सब कहू समधी सबके समाचार, एक बेर दिल खोलि कऽ नहि कहै छियै हमरा ये मन समझी के की समाचार कहब, सब बड़ बढ़िया अछि, बड़ सुन्दर सब अछि यौ। नीक छै। यौ हँ यौ यौ। लिअ चलू। यौ आराम करू, यौ लिअ बैसू, बैसू ओतै बैसू। हँ, लिअ। आरामसँ बैठू, चप्पल तप्पल खोलि लिअ। यौ समधी, कहू ने। आब हम समधी। की कहब, हमरो तऽ जाइके मन बड़ा करैए समधिनिया सबके देखै लए। की करब, एक बेर राज बिराज जाइ छलियै, खसि पड़लहुँ, डाँड़मे कनि शिकायत भए गेल छै। कए बेर कहलियै रो राम केला, एक बेर ननद चल चढ़ा कऽ एक बेर समय समधि सबके भेंट घाट करबै। ए हमर बाते ने बुझैत रहै छै, हम कहैत रहै छियै, हँसुरैत रहै छै। आरो तऽ एहि बीचमे एक दिना ओकरा जे छै ने डाँटि फटकारि कऽ कहबै तऽ एक दिन जाए कऽ मिल लेबै। यौ समझी। हँ। अहाँके जब एहन समस्या जब भए गेलै तऽ कमसँ कम हमरो जे खबर करतियै तब ने हमहूँ जाकऽ देखतू। नहि अहाँके राम खेलन जाइ छल बेटा अहाँके, तऽ हमहीँ अहाँके जा लए जाकऽ दबाइ तबाइ करा देतू। आ नहि तेकर कोनो बात नहि छै। बात तऽ से नहि छै। आ समस्या एखन जे पड़ि गेल अछि, एखन शरीर कमजोर भए गेल, बूढ़ भेलियै, एहन समस्यामे जहाँ धियापुता जब नहि देखतै तऽ कहिया देखतै यौ कहू? आ कहलकै हमरा बाबा ई 2-4 दिनमे जे छै ने टाइम मिला कऽ तोरा ननद जे। आब ओकरो बात करने विश्वास करबै तऽ हेतै। भेलै यौ। आइ काल्हि धियापुता सबके ओहिना करै छै, ककरा कहै छियै बात, सबके समस्या तहिने छै। एकटा बात बुझलियै समझी? आ कहबै तब कखनी ने एलौ बाबू? बुझबै। नहि, हम तऽ बड़ी कला एलियो तऽ ककरो के देखलियो नहिए ककरो घरमे, तऽ समझिए लग बैस कऽ गपशप करऽ लगलियै। ई टांगो टांग में धोल है, की करे छला? नहि, मतलब नहि, तखनी की से कहू? पानिओ टा न देलकै त ई तोहर से छौ ने ससुर बैठा लेने छै लगमा गप स्टिंग दे जे लए जतियै कल पर कनि पैरो धुआ देतियै, सेहो ने भेलै। गपे सपमे भूलि गेलियै तऽ हम की करबै आब? आ एक रति नहिए धोइ लेलकै तऽ कोनो जमीन हसबा थोड़ी टूटि पड़लै? तब ओते दूरा से एक गिलास पानिओ डालऽ नहि देलकै आ कहबो ने करै छै घरमे जे एलै से कहि कऽ। की कहबो दाइ, खाली गप्पे टा छौ। गप छोड़ैत रहै छै खाली। समझी? हँ, कहू। एकटा बात बुझलियै? आ कहबै सुनू तब ने ने, बुझबै। चलो नाश्ता करियै। दाइ गे, रह कने कला गप सप कयल एते छै। लए तब हम जाइ छियै नाश्ता तऽ बनाबै। जो नाश्ता तैयारी करियै। हँ। समझियौ? हँ। हम कोना कोना एलियै से बुझलियै? आ कहबै तब ने बुझि लेबै हम। एकटा कनकिरबी रहि गेल छै छोट, बुझलियै ने? हँ। कहलियै जाइ छियै समझी लग, से हुनके कहबै जे हुनको कथा बता एकटा ताकतै लड़का कने नीक एकटा घर बर, ओही खातिर अहाँ लग समझी हम एलियै। यौ समझे, बात तऽ ठीके कहलियै, फेर वएह चक्करमे हम पड़ब। एक बेर अपना बेटा कहिया अहाँ बेटी से शादी करा के, ओ तऽ दहेज अखन तक तऽ अहाँ झुला झुला कऽ कहै छियै आइ महीनामे देब, काल्हि महीना, ओ तऽ देबे ने केलियै। आ फेर छोटकी आ जेठकी फेर हमरा बात कहै छै, एहन चक्कर तक्करमे हम नहि छी पड़ैवला। एके बेर ओना नहि रोसाबियौ समझी, की करबै यौ, समय पड़ि गेलासँ बहुत प्रकारके सोचऽ पड़ै छै, विचारऽ पड़ै छै। अहाँके हम नहि राखब यौ समझी। आब हम केना बुझब हमर नहि राखबै? हमर अखन तक तऽ नहिए देलियै यऽ। आ ओतौ हम कतौ अपना जिम्मा खर्चा पर जे छै से हम करा देबै, आ ओतौ यहाँ तहिना करबै तऽ हम कतऽ कतऽसँ टूटैत रहबै, से गप कहू तऽ। अहाँके भए जेतै। नहि, ताहि सबमे हम उएह उलझन तऽ हम नहि पड़ब। अहाँ खुश रहियौ, नाराज रहियौ, ते बात हमरा। चलू ने, नाश्ता खाय लए जेबै ने बाबू? तू खेबही? आ हमरो के नहिए खेते ठीके रहती। तो है तऽ भूखो लगल हेतौ तऽ समधि दुआरे तहूँ ने खाय लए जाइ छी। तोरा नहि बुझै छियै हम बात? आइए जनमलियै, धिया पुता छियै। आ नहि, हम कहलियै समझ हते दूर से एतै तऽ नाश्ता कोना पास्ता कोना खाइए आयल के रहियै, सेहो नहि कहलियै। आयल छलियै तऽ बुझलक एकटा तोरे छोटका सर रहि गेल छौ ने। ओकरा एबरिये देखते बियाह। कहलियै लगन पाती। लड़का के हम बढ़िया ताकने छियै, इंजीनियर छियै ओ। बाप तऽ तोहर नाक मे माछी आ चल बैठे तऽ नहि काल्हि ओहि बीचमे टांग लड़ा दे, पहिले बात आ बुझि लेबही की बुझा कहै छै, गेल नहि जे कहै लड़का छै। हम देखने छियै। ठीके छै, आबै छियै हम एक दिना, ओतऽ जाइ छियै, देख लेबै अपना से, ओकरो के डेट दए देबै। हेलो बौ, राम के एकटा बात बुझै छी, आइ काल्हि शादी बियाह मे लेन देन का बात होइ छै। आ एक बेर तोरा लेन देन के तऽ ओहिना रहिए गेलै, आ फेर लेन देन तू ये गछै छी, तू कतऽ से तीर देबही? तकर समस्या तोरे छ। आ फूकि फूकि कऽ नहि चलबै तऽ हेतै? ओहो समझी कऽ तहिना समझी धरि लेतै आ नहि आन जेतै। बिरान छियै। रे जा मैं तो स्याह कर उड़बा के के पूछे छै। चलू कनि नाश्ता खायब। जाओ जाओ जाओ, एक मुट्ठी खा आज ले। नहि जेबै समझी? नहि, जाओ जाओ। हँ, चलू ने। नहि, ठीके छै, जाओ। बाप रे बाप, एहि चक्करमे हम नहि पड़ब। या आइ चोरा हराम खेलना, फेर कहै छै कि हँ हँ भए हेतै, हुलबुलमे हुलबुलमे पड़ि जेतै। एक बेर तऽ हमर पैसा समझी जे धोस आदमी छै से तऽ देबे नहि केलकै यऽ, आ फेर ओ कहै छै कि छोटकी बेटीमे ओ जे छै हमरा सम्हारि दिअ, ओकरा कहा दिअ। ओकरा हम की कहबै? आ ओ ओकरा खातिर हम बेथुत हैत? ना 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 ना, एहन काम हम नहि करबै। आ हमरा आराम करऽ दए। ओहि ने आहा कहैत राम गेला के कहैत कहैत हारि गेलियै रौ बाउ। कनि एक बेर नीकसँ हमरा डाँड़के कोनो डॉक्टर से देखा देती ने। आ ओहो छोड़ा तऽ भेजना बेने भेल छै जे आराम करै छी हम।